तो जदि भाग तोरा भतार के मरला के मुंह में है के रहत अपना के हाय गेली भतार के मुंह में है के रहत हमर पुतोह भगतै जे मारै छियै मारै छियै पीटै छियै तैयो घरे में रहतै अपना दिल न झग अपन बेटी जाउ रह गेलै त 2 महीना बाद आलै आ दू तीन मास खोज के ललै। ए झाड़ू तारू बाद में लगायब। की भेल? कने खाइ ले लो। खाना कहाँ बनेली? खाना नहीं बनेलिए? नहीं, सीधा उधा रहते तब घर में खाना बनेबी कि कथी हम बना के धऽ दू? ए सीधा घर में घटि गेल। कुछो नहीं है। माय के कहिया से नहीं कहै छी लाबे ला, कल्हो कहली आनि देला तऽ नहीं आनि देलकै तऽ हम की करी? ए ये मनी छल कहले तऽ हम बनाओ ना देली। कने से ककरो दऽ दै छियै की? ए हम केकरा देबै? हम अपन माय बाप के दिएबै की? ई केकरा दिएबै हम? नहीं नहीं, ते एते सीधा की भऽ जाइ छै? खा जाइ छै हम कच्चे, हमही खा जाइ आ की बेच कऽ एसनो पाउडर किनै छियै? सबटा तोहर बुझै छियौ मोगिया हम, बुझली ना? ज्यादा नहीं मुंह लगा। बोरा के बोरा चावल अबै छौ, गहूँ अबै छौ, तेल अबै छौ, आ महीनो नहीं चलै छौ, समाप्त भऽ जाइ छौ। खैबा चार धकिया तऽ कहाँ से होतै बचतै? है मुँह जे बेसी चलेला तऽ मुँहे उड़ारि देबो हम, बुझली ना? चारि ढकिया खाइ छियै, तोहर बाप के कमाइ चारि ढकिया खाइ छियै हम। रे बुढ़वा रे, हुरा ढुला पुछबही ओकरा से, हाँ ई हुरा छियौ कि नहीं? हाथ नहीं उठैया ना, जेना तोहर हाथ हमरा पर उठै छौ तेना हमर हाथ एकरा पर नहीं उठैया। भला होतै एकरा बाप भाई के, हाँ। ई सुखलहिया के हमरा बेटा के माथ पर बांध देलक। सुखलैया कहिया रहबै? मोटायल छलियै अहाँ आयली तऽ सुखला गेली, से कहियौ ने जे खाय ला पिए ला नहीं दै छै। बाप रे टोल पड़ोस बाप। के लोगे जानै छै। एगो तऽ नुआ तऽ देबे नहीं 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 नहीं, आग सन के हमर बेटा हाँ। आ तकरा पूछ में बांध देलक खिखिर। हाँ? जेना आयल छलै हा बियाह कऽ कऽ तऽ बलकिया साँढ़ छलै। तब की? किया नहीं मोटायल सोटायल? मोटायल सोटायल छलै। आयल रहे तऽ धान एकर लिभल केते रहे, अखनी जे टूप टूबे के लोल बजै। नहीं, हर दिन हाँ? रहतै एगो महीनो चारि दिन गो नहि पलक लगलै, नहि बोलतै। चाउर खत्म भऽ गेलै। देखै छी दोसर के पुतोह के, बाप रे बा, ई चौड़ा मुँह धाकर सन के गोर भुभुका चलै छी अंगना में तऽ बुझाइ छी भूकंप होइत रहै छै, आ ई धोछिया बुझाइत रहै छै जेना करिया की बिलाइ टहलैत होय किया अंगना नहि घर लियेली? में। मोटकिए के किया नहि उठा के लियेली? गए हम हाथी के। गए तोहर बाप तऽ हमरा गर्दन में चक्कू लगेलकै। लोल बजेबै तू हाँ। हमरा लग? हाँ? बजबैया हमरा लोल। से लोल बजेबै तू? हैं? आ छौड़ा आबै छौ ना, एगो डिबिया से 14 गो डिबिया लेसबो आ तब तोरा मरम्मत करबो, बुझले? राम खेलावन अपन बेटा के बियाह केलकै या बाप रे बाप, सेनुरिया आम जकाँ ओकर पुतोह छै। हैं? हमर तऽ सब शक श्रद्धा जरि गेल। मरियो एते जेबा से भार मरि दौड़ जेबै। एतऽ से सटले रही हैं? बियाह में। हैं? एहन हैं? दल, एहन हैं? दलिद्रा घर के छै, एहन दलिद्रा घर के कि उम्हर से किछो वापसी में भेजलक नहीं। हाँ? दलिद्रा घर के छै गे। हाँ? दलिद्राही ठुनकै छै। तोरा महुआ तर के भी खाइन बना देबो, की बुझै छै तू? सबके अरमान हमर नहीं पूरा भेल। मन रहे कि एते सुंदर पुतोह रहे जे लोक के मुँह देखाबैत देखाबैत नहीं थाकिती। आ ई चुरैनिया के हमरा माथा पर बान्हि देलक हमरा बेटा के। ये ताही ने कहै छलै हा जे दूध उठौना कऽ दियौ हमर पुतोह के। ए, सारा आँय, दुआ, 10,000 रुपैआ के दूध खा गेलै। तऽ चलि एलै तऽ की करियै? आँय, खीर के बिलाइ नहीं बनेबही, केहना रह देबही? ताहि लेल ने कहलियौ, देखा तऽ तोहे गेल रही, आँख में तोरा ई चश्मा में टप्पर बन्हायल रहौ। है। मुड़ी मत चोरा रे। आ पता नहीं कोन साड़ी पहनने छलै, फलकल बुझेलै तऽ हमरा भेल जे मोटायल छै। हैं? केम्हरो से बुझाइ छै जेकरा ओन से भेंट होय, केम्हरो से। आ पता नहीं बाप घर में खाइ लोल छलै कि बजबै नहीं खाइ छै, छलै। लोल। अपनो अन्न हम खिएलियै तैयो नहीं मोटेलै। केहुनी के मार जे लगता ने, झुल झुल मुँह हाँ। लगलै, बुझले? आ छोड़ा के हम कहीं दोसर किछो सास करै नहीं लए। लागी ई हमरा से झोटा झोटी करऽ के सोचिए, खरे खरे डाहि देबो, के करे खरे अहाँ? खरे डाहि देबो। अहाँ से कोई बुझले? करे की? अहाँ से के छोड़ दे, झूठ लोल बजै छै, लोल- गे मार ना, गे लोल मार ना, बजै छै। गे मार ना, गे लोल मुँह में बजै छै लाठी हमरा। हुराइ छै तेना। मुँह में लाठी हुराइ छै तेना। जेना रखबै तेना हाँ। रहऽ पड़तौ, बुझले? जहिया मन, जहिया माथा के फीता हमर उतरलौ तहिया टूटलका रिक्शा पर बिदागरी कऽ देबै। है, कहिया चलि जाइए। माथा के फीता तोहर उतरता? सब दिन तो माथा के फीता, माथा के फीता। की भेलै? कथी के घोंघा बुढ़बा भरल? से, बुढ़बा से ही मुँह लगबै छौ, देखता? के? बुढ़बा से ही मुँह लगबै छौ। तोरा तऽ उहे दिन में कहलियो तो तू सब तऽ पचड़ी के रखने ई छी घर सारा में। दुआ जे नहीं आँय? करे से ई बोहक पोता बाप तोर एहन करतौ। सब श्रद्धा हमर निकाल एकरा कलियो कचरा के फेंकला तऽ कचरा के डिब्बा के तू रखने छ घर में जब आदमी सड़ जाए कथी कहे जब कचरा सड़ जाए तो ओकरा फेंक के बाहर कचरा वाला कोई पठा दही बियाह दिन में कहीं 50,000 के पलंग रख ले 50,000 के पलंग आम के लकड़ी के पलंग हमरा दऽ देने धुन चुबै छौ घर में देखै नहि छै देखै नहि छै मार देते मारबा आ लोल टब टब एकर बाजा लागल हैं अब बौआ हमरा लोल एलो बोलैया हन लोल बोलैया हैं? तऽ हमरे संगे मुंह लगबऽ लागल मारना क्या नहीं जीता नहीं छा मारे छा फिलहाल मारा ना मर मुँह कथी तक मार है हैं केला ना की मारी तू सब मारिते छी में धो धो ले देखो तोरा बेले मारा लगबै ना तऽ चिन्हतौ नहि कि तोहर मम्मी मार ना मुंह के तुप्पा कर दी पातर जे है ने एक फुला दी मार के बंद कर हां देख मार मार मुँह लगेबै तू हमरा से मुँह लगेबै तू हमरा से अच्छा वो सब छोड़ खाना बनले कि नहीं बनले पूछी ना महाराज खाले दाइ छौ तोहर ई दादी 56 से पूछी प्रकार के भोग बना ई के दादी रखने से छौ पूछी। हमर सास ससुर आयत घर वाला आयत टपा टप खा बारी में से ओल खान के धले छी कहने तली कि उसिन के चोखा कर लिए सही बोल कटनी नहीं केलक से नहीं केलक मन ने करे हमरा घर में रहे के मन कर साला कतौ देश विदेश कतौ बाहर परदेश भाग जैती कथी बना के दे दू करेजी बुक्की है रसीदा पानी तब ना हम बना के धो देम घर में घर में खर्ची नहीं है खर्ची है खर्ची घर में नहीं बुढ़वा अरे बौआ भर दिन ओहि पलंग पर बैठल फदर पता हाँ दीदी ए बौआ हाँ दीदी हाँ एक बोरा चाउर आनि देने छलियै पिछले महीना में बाप दादा से बतिया 15 दिन नहीं भेलै पता की होइ छै मोटा वाला चाउर चाउर नहीं खाता हाँ। एकरा मंसूरी चाहिए मंसूरी मंसूरी। जाके देखे ना कुछो नहीं है घर में जाके देखे ना खाली खा खा मोटा की करै छी भेलै भेलै के मुंह लगबै के मुंह लगबै भेलै की मरकी वाला कहीं के तुनकी वाला आई जा वाला कहीं के हमरा बेटा के काई करबे तो मार दे मुड़ी रगड़ दे मुड़ी रगड़ दे रगड़ दे ना मुड़ी हैं थे थर हे हर के ई बाघ सन के बेटा के पूछ में ही बांध देलक खिखिर ओकरे ना ना करती रहती है क्या करनी है खाली एते ये हमरा दुआरी के माछ खान ले रहो माछ खान ले रहो तोर बाप खाई भला हो तो सारा दुआ कान्हा तोरा बाप के बुझले ठीक हो नहीं ना खाना बनलो हन तू ही सब खुआ ढीर भर हम जाइ छी रे बौआ गई गई खाना बना के दही ना की कथी करबै? खाना बना के देबह घंटा अरे हम तऽ अपने भूखले छी रे बाबू भूखले छ तऽ बढ़िया है तोरा तऽ बर्दाश्त भऽ जेतौ हम तऽ बूढ़ छी की करबै रसुन ना बना लै छियौ भुखले चलि गेलै गेलै ना भुखले भुखले गेलै ना हाँ? तोरा चलते भुखले गेलै ये तोरा चलते तोरा तऽ मोन होइए कि मोटका खीरा जकाँ के घेर भर दिया पट के तोड़ दिया घर में सब कुछ है एका तऽ मतारी आ बहिन से बतिया से फुर्सते नहीं है खर्ची नहीं छै किदन या करके जो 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 खर्ची नहीं होता जो कोटे वाला चावल के बना नहीं होइ छै खिचड़ी ककरा घर में खर्ची नहीं होता मोदी के राज में हाँ हाँ पहले वाला दिन बुझै छै चलो उठ जल्दी कर जल्दी कर सबके नौकर की बना के दे घर में ढुकबै ना तऽ मुंह से खून उगला देबो भैया कटनी अगर एकरा मुंह जाइत तऽ कोठी मारिए खसा के देना मारि देबो हैं? गरम गरम बना के खिया दे फेर बैठा छै ढुकिया की अब तऽ ससारा लगबन तऽ लोल बंद कऽ के रह अच्छा हम बाड़ी में छी खाना भऽ जायत हमरा बजा ले अरे बाप रे बाप बाप रे बा एकटा हेमोपैथी के दवाई खाइ छी से हमरा मन फक फक होइत रहैया भर थारी जब तक 8 बजे भोर में नहीं खाइ छी केना दून हमरा माथा के फीता उतरैत रहैया जल्दी खा बबिया जल्दी अबै छियौ मुँह धोइ ले नहीं बनल रहतौ तऽ ससार हो नीक जकाँ बड़ा लेट आबि गेलियै कते लेट कऽ दै छियै अहाँ हम अहाँ से पहले एली समझ गेलियै लेकिन हम नुकायल रहियै हम देखे छलियै जे हाँ अहाँ हाँ की करै कैला नहि कैला नहि नुकायल रहू खाली तब की अहाँके पता है ना जे हम सब दिन सबसँ पहिले आबै छी हम तब अहाँ आबै छी हाँ छुप के देखैत रहै छी कि अबै है कि नहि अबै क्योंकि एतऽ खड़ा रहबै तऽ नजर पड़ि जेतै तऽ हाँ सही बात रास्ता फेरा है ना चालू तब वो सब करू। आओर सब ठीक छै। अच्छा ई कहू जे अहाँके एते लेट कतऽ लगैया अरे लेट की लगतै घरमे खाना उना नहि बनबै है की कहै छै दिन राति काँय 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 होइत रहै ओहि चलते मारबो केलियै, दू चारि हाथ देलियै हन अपना मौगीके घीच के। कहै छै घरसँ चलि एते हमर माय मारै है, बाबू मारै है, सब दिसन से सब मारै है, आ तैयो थेथर भगबे नहि करै घरसँ। ओहन कबाहट के रखने कला छियै, जल्दी भगा किया नहि दै छी? आ देखियौ, अहाँके हम कहै छी कि हमरा लऽ चलू जल्दी बियाह करि कऽ घरे। एक तऽ अहाँ सुनै नहि छी आ एक ओ पतरचनिया बस महारानी बना कऽ रखने छी, मोन बढ़ा कऽ रखने छी, तेँ ई दशा करैए। एखन नहि केलक हँ, अहाँके आगू चलि कऽ देखबै ने की की करैए, नाच नचबैए। से हम एखनो कहै छी, जतेक जल्दी हुए ओतेक जल्दी ओकरा भगाउ, बुझलियै? आ हमरा लऽ चलू। अरे समय आबै दियौ ने, ओकरा भगा देबै। आ मारै छियै सब दिन मारै छियै, एक दिन थेथर भऽ जेतै, मारि खाइत खाइत अपने ओ भागि जेतै। हम भगेबै कि ओ अपने भागि जेतै? एहन नहि होइ छै, की बुझलियै? आइ काल्हिमे ने कोइ लड़कीके एतेक आसान नहि समझि लियौ जे एहि लए चलि गेलै। ककरो माय बाप बियाह शादी करै छै ने, हर दुःख सुख काटि कऽ ओ लड़की रहै छै ससुरारिमे, समझि गेलियै? ताहि दुआरे कहलहुँ, ओकरा झोँट पकड़ि कऽ घरसँ बाहर निकालू। अच्छा ठीक है, जब समय एतै तऽ ओहो भऽ जेतै, नहि होतै तऽ हमेशाके लिए फिक्स कऽ देबै, ओकरे भेज देबै। हँ। अच्छा, एक चीज बताउ, अहाँ हमरासँ कतेक प्यार करै छियै? जान से भी ज्यादा। अच्छा। हँ। हमरा तऽ यकीने नहि होइ छै। कैला विश्वास नहि? कहिया हमरा कहली हन, तहिया बजेलहुँ हन, हम नहि एलहुँ हन। ओ तऽ अहाँ आबै छी, मान लियौ। एक बेर फोन करै छै तऽ दौड़ के चलि आबै छी। जहिया अहाँ हमरा अपना घरमे बजेली तऽ घरोमे चलि गेली। अहाँके हर सुख दै छी, चाहे पतिवला सुख होइ, चाहे सिंहारवला सुख होइ, चाहे जे भी सुख होइ, सब चीजसँ अहाँके सुख दै छी। सुनू ने। कहीं कहीं देखै छियै ने लड़का लड़की सबके प्यारमे धोखा, तऽ हमरो डर होइत रहै छै। सच सच आइ अहाँ कहू तऽ हमरा कभी अहाँ साथ तऽ नहि छोड़बै? कभी नहीं यार, हम अहाँ से प्यार करै छी, केना साथ छोड़ब? आ हर लड़का एक ही जैसा नहीं हो जाए, हर लड़की एक ही जैसा नहीं हो जाए, सबके अपन अपन सोच होइ, अपन अपन विचार होइ। हमर कसम खाउ तऽ। अहाँके कसम कहै छी, कहियो अहाँके धोखा नहि देब। हम अहाँके जानसँ ज्यादा चाहै छी आओर चाहैत रहब। हँ, बस अहाँ खाली हमरा खुश करैत रहब। हम अहाँके कोन चीजमे एहन कमी कैली? से तऽ नहि करै छी। नहि ने कैली? ना। तब की? थोड़ा सा। और सब सब ठीक है। लेकिन हमरा कभी अहाँ धोखा नहि देबै, हम जीते जी मरि जायब। कभी नहि देबै, कैला घबराइ छी? अरे हम अहाँसँ प्यार करै छियै, प्यार कोनो खेलबाड़ नहि करै छियै जे धोखा दऽ देबै, बीच रास्तामे छोड़ि के चलि जायब। लेकिन जते जल्दी हुए हमरा कनियाके एतऽसँ भगाउ। अच्छा। हम ठीक। अहाँके घर जायब, अहाँके बिना आब हमरा नहि रहल जाइए। अहाँके नहि देखै छी ने तऽ हमरा बुझियौ अन्दरे अन्दरे मन तड़पैत रहैए। कते दिन छुप छुप कऽ मिलबै से कहू? अरे उहे हाल हमरो है। हमहूँ जे अहाँके नहि देखै छी, अहाँ जे हमरा चस्का दिन छी, बहसा दिन छी, अहाँके नहि देखै छी तऽ हमरो मन एकदम केना दुन करैत रहै। मन करै कि कुछ हमरासँ खो गेलै, हेरा गेलै। घरमे देखै छियै, घरमे हम एको पल रहै छियै? अखन अहाँसँ भेँट करके जेबै, कई देर घरमे रहबै, तकर बाद फेर हम गायब रहबै। घरमे रहबे नहि करै छी, हमरा मने नहि लागै है। भगा दिन ओइसे भी अहाँके कनिया देखियौ तऽ केहन लगैए। देखू, अहाँ सङ्गे जेब खाइए कखनो? आँय, आ हमरा देखियौ, खाली हम कारी छी, लेकिन अहाँके जोड़ी मस्त यऽ, हमर जोड़ी। तब ने अहाँके एते चाहै छी, अहाँ प्रति एते टाइम दै छी। ठीक छै। ठीक ठीक, बाय। देखै छियै जा कऽ। कनिया, कनिया, घरेमे रहै छै, खुश रहू छी। एना मधुआयल कैला छी, की भेलै? देखने छियै सास ससुरके, हमर घरवलाके, तीनों मिलके हमरा मारैत रहै, गारि बात दैत। सब मिल कऽ तीनू मारैया, कोइ नहि नीक बात कहै है। बैठू, केना भेल छी से कहू। तीनों मारैत एते कुछ माइयो बापके ने फोन कऽ के कहै छियै कि मारै। तऽ माय बापके कहबे करबै तऽ माय बाप हेर लेत? से पहिले कहू। माय बाप जान दै छै, कारण तऽ लोकके अपन होइ छै ने। तऽ सास ससुर कहियौ। बदमाश रहै तऽ घरवला तऽ चिक्कन रहै ने? हमरा तऽ तीनों ओहने हइ ने। आँय? तऽ की करबै से पहिले कहू। सबके एके रंग नसीब नहि भऽ जाइ हइ, बुझलियै? तऽ बर्दाश्ते कऽ कऽ रहू। करबै की? दोसर बियाह करब जा कऽ, से होतै? बियाह कहिया आँय? करबै? तऽ अहीं कहू ने। आ उएह घरवला लगमे उएह कनि समझा बुझा देबै जे कैला एना करै छी, हम अहीं लऽ कऽ ने छी, अहाँ नहि हमरा देखऽ चाहबै तऽ के हमरा देखऽ चाहतै? तहन कोइ हमरा नीक बात कहतै? समझाबै छै कते ने, घरो सबमे सुतो पड़े ला आबै तऽ समझाबैत छै, तैयो नहि समझेतै। सब दिन हमरा गाड़िए बात दैत रहो ऊपर से दुनू सीधा पानी रहतै तब ने खाना उना बना देबै कुछो नहि घरमे हमरा के खाना बना के रखलक कहाँ से हम बना के रखबै जा तऽ घरमे सामान आनि कऽ देतै तहने ने अहाँ खाना बना कऽ देबै आ नहि रहतै सामान तऽ कतऽसँ देबै आनि कऽ से पहिले कहू। आ कनिया मनिया छै केकरा यहाँ जइए केकरा से ला के लैए बनैए तऽ सासोके एहन नहि चाही बुझलियै किया तऽ बेटी पुतोहमे की अन्तर जेना लोक बेटीके मानै तेना लोक पुतोहके अपना बेटी रहत रह तब ने दर्द बुझते रह इहो बात अहाँ ठीक लेकिन तैयो की करबै अहाँ तऽ खानदानके बेटी छी से पहिले कहू होइ छै तऽ दुख आँय? करके रहै छियै ने जे करबै की हुनका ओहने छै दोसर बेटी पुतोहके समझाबै बुझाबै लए जाइ छथिन जे कनिया एना ने एना सासके एना मान दान करबै एना करबै अनका कहै छथिन पुतोहके एते मानबै दानबै आ अपना की करै छथिन से की आँय मानै छै अनका जाइ छथिन दिमाग दै लए आ अपना घरमे दिमागे नहि छनि आ की करबै लए बुझलियै बर्दाश्ते कऽ कऽ रह कनि बढ़िआँसँ हुनके सबके समझायब बुझेबै जे करब की तऽ हम तऽ रहब एही घरमे ने दोसर घर तऽ हम नहि जायब कि ने ठीक छै चाची जाय ने बुझलियै? बुढ़वा बुढ़िया तो होला झगड़ा करत अहाँ से दिक्कत छै नहि आबैत रहब की अहीँके बोली वचन कनि नीक लगाबै छै हुनकासँ तऽ कोनो टोकबो बजेबो नहि कोइ करै छै सब सङ्गे तऽ लड़ाइए ठानि दै छथिन सब चीजमे बुझलियै गाँवो घरके लोक सङ्गे तऽ एके रङ्ग आबैत रहब ठीक छै आब कनि जाइ छी कपड़ा उपड़ा खींचू की बाबा कहाँ चललहुँ की हाल चाल छै हाल चाल सब ठीक ठाक छै रौ छुरछुरी हाँ। आ तोहर की हाल चाल छौ हमर ठीक छै आ ठीक छै ने हाँ कतऽ जाइ छै कनि घुमै फिरै लए अच्छा अच्छा घुमै फिरै लए आओर कह घरके हाल चाल ठीक छौ हमर घरके तऽ ठीक यऽ हँ तऽ अहाँ घरके सुनै छी हँ तीनू मिलके अहाँ खूब मारि मारै छै पुतोहुके सारे एकरा कतऽसँ पता चलि गेलै हे छड़ा हाँ अंट संट नहीं बाजल कर अनसठ नहीं बोलते हैं हैं वो हवा रुकता नहीं है आइ कौन हवा नहीं रुकता है एहि दुआरे अंग्रेजी रुकता है। पढ़बै छै साल हमरा जे घर में होता है हाँ वो हवा आ जाती है उड़ता है अरे, हमरा घर में कथी होइ छै रे कथी तीनू मिल के मारे छै से है तीनों मिल के ककरा मारै छियै पुतहु के ये पुतहु के मारै छियै सार हमरा घर जकाँ तै परोपट्टा में ककरो घर नहि छै तो क्या हवा है आ किया हवा है हैं मारता है से। चुगलखोर सब नहि तऽ सब हमरा घर के पाछू पड़ल है हैं तों देखै लए जाइ छी मारै छियै पाछू गलत नहीं पड़ता है सही पड़ता है ए छड़ा बड़ बजै छै बौआ आ हमरा आप बहुत तामस बोल रहा हे ब्लड प्रेशर ऊपर से नीचा भेलौ ना तऽ सारा ही तब ततारि देब गलती करते हैं आप आपको ततार देंगे हमरा ततारि देब हाँ। हे हमरा ततार मारा और क्या? हट, मम्मा हैं तू आ नहीं मार है साल हमरा घर अरे बाप रे अरे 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 बाप रे अरे अरे बाप रे बाप अरे तोरा अरे बाप रे बाप अब यह हमरा गाम दिस हाँ सार हमर 1.5 इंची के कह देब अब यह हमरा गाम दिस बुढ़वा गुस्सा करे ला चलि आ गेली घूम घाम के आँय ये ले काम धंधा नहि करबै खाली घूमे करबै अहाँ फेर तू हमरा तू समझाबै छह कि काम धंधा करू कि नहि करू तऽ केकरा समझैए पड़ोसी के जाके समझैए की एते मार खाइ छह तैयो तू सुधरे नहि छी मार हेहर थेथर भऽ गेल हन हँ कह हेहर हेहर केना रहै छी तऽ लाइत जोता खाइ छी मजा से रहै छी हँ नहि दोसरा कोइ के दे कहै काम धंधा करबै तहन ने करबै हम कमायब चाहे नहि कमायब तो हमर मलकिनी तो हमर मलकिनी गे मनकिनी रही या नहि रही कह नहि सकै छी कि हक नहि है की हम की करै छी नहि करै छी तोरा से कोई मतलब नहीं हँ ठीक किया हौ? नहि रहतै मतलब सब कुछ के मतलब ज्यादे मुँह नहि लगायल कर छै कहि देली हूँ कि अहाँ से मुँह जाय कान मुँह फोड़ि देबो लगबै ला सीधे मुँह कान हमरा फुलबै छै अहाँके छोड़ि देत हमरा मारबी मारता हमरा मारबी हमरा मारबी मारता ए माना माना हमरा हमरा मारबी मारता हमरा मारबी हमरा मारबी मारता हमरा मारबी माना हमरा मारबी हमरा मारबी हमरा मारबी हमरा मारबी माना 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 मुँह कान के हम कुप्पा कऽ देबो सीधे मार तू मार अरे हर से तर एते मार खाए तैयो ने डर भर होई ए हिनका अच्छा बात कहै छै तऽ खराब लग गेल कथी तू हमरा नीक बात कहबै कथी नीक बात तू कहै छी हम तोहर एकटा बात हमरा नहि नीक लगै केकर बात नीक जहर लगै उगले छा तू जहर हाँ जहर निकले है केकर कहियो बात तू प्यार अहाँके से तू नीक बात लगै? कली नहि, हाँ अहाँ जेकर प्यार से बात निकले है करियै। तेकरा हम अहाँ कहियो प्यार ने से बात करै करबो छियै। हम ने कहियो ने तऽ बात हम किया करबो करब अहाँ आ नहि कोई प्यार प्यार हम दऽ सकै छी हाँ, तोरा तऽ नहि दिअ ने तऽ अहाँ तऽ के जाइ है मांगे हाँ तो तू कैला हमरा से मुँह लगबै मांगे ला। छै कैला हमरा से मुँह लगबै छै कैला मुँह लगबै छै कैला हमरा से मुँह लगबै छै बोल कैला हमरा से मुँह लगबै छै मारिए के तऽ जीते छी मरकी वाला कहीं के मारे के तू तऽ थत्थर छै आ दोसर मौगी रहितै तऽ भागि गेल रहितै छोड़ि के लेकिन तू हे हाथ थर छै मार खा रहल छै। अहाँके की लगे हाँ, भाग जाय वाली तऽ छियै, बैठल भागे वाली नहि छियै। बैठले रहबै, लेकिन ई जे कभी जे सै के दर्जा कहियो भेट सके जिंदगी में नहि भेटतो, से देख ली कहियो नहि जिंदगी में नहि। चुनकी वाला कहीं के खाली खैया चार ढकिया के बना बना के देबा खाइ ला सबके। कतऽ जाइ छथिन? टोकना जरूरी रहैया। जाबे टोके के की भेलै? टोक देलियनि तऽ जुलुम भऽ गेल, लोकके लोक बजाबै नहि छै। कोन? हँ तऽ बजाना बजाना अलग भेलै आ टोकना अलग होइ छै। कोन कोन अलग जतरे भेलै तऽ। किमहर जाइ छी, नहि जाइ छी? एहिमे ई जतराके की भऽ गेलै? हमसभ जाइ छियै तऽ नहि टोकै छथिन, तखन नहि हमर जतरा बनल रहै छै, हिनका लगमे जतरा बनल छै। एना पूछै छी कि कतऽ जाइ छी आँय? कि पूछै छी की हाल सब खबर? तऽ कहलियै ने कतऽ जाइ छथिन तऽ अपने डिरिया कहू लगलै की तऽ। कहै छी? डिरियाउ हम का लागी? आँय? फेर चढ़ बढ़ के नहि बाजू से कहि चढ़ दै बढ़ छी। के हम सब्जी में तऽ झगड़ा ठानि लै छथिन, ककरो नीक से बजै अहाँके छथिन, से बोलिए पहिले रहैया कहत ना। तीता। हमर बोली नहि है तीता, बुझलका? कहबन तऽ लड़बे करती। की कहू ने। कहै छियै। ना ना, कोठी में से धान ढार के ले लिअ। हमरा कोठी में से किया धान आँय? ढार के आनती? कि पथार पर से आँय? गहूम हंसोत ले लिअ? तऽ कहलियै ने हम जे पथार पर से गहूम हंसैत कल अनलखिन आ चोरी कऽ के एलै तऽ से कहलियै ने। से पहिले कहू तऽ अपने मने अच्छा है भक्ता खेलै आ छै। टोकली तऽ कहू की कहै छी? तऽ कह देती तब ने बाजत, देती तब ने बाजब, से पहिले कहत ने। कहै छियनि जे कनिआँके जे एना मारै पीटै छथिन सब आदमी मिल कऽ, से ओ घरमे रहि पेतै? मरि हरि जेतनि तऽ कतेक बड़का अहाँके ई अफसोस बात हेतनि। के कहलक अपने? आँय? कहू के कहलक? हमरा के कहलक है? हाँ। कोनो चीज छिपल रहै छै से पहिले कहू तऽ। गाँव घरमे एतेटा के बात, नीक बात कनि छिपबो करै छै आ खराब बात नहि छिपै छै, बुझलखिन? अच्छा, हमर पुतोह छै, ठीक है? अहाँके कतौ से पते चलल? अच्छा। हम अपना पुतोह के अंडी के तेल लेके ससारबे करियै। हाँ। हम अपना पुतोह के पलंग पर सुता के ओकर मालिश से करियै। अहाँके टीस किया मारा लागल हमरा से नहि नहि टीस बुझाइ। मारैया, टीस टीस अहाँके अहाँ मारत, चुगलिया बुझलियै ना? छी तऽ भर चुगली गाँव छी न्योत करै छी। दियौ ना। चुगली तऽ अहाँ गाँव अपने में छी। कोन कोन हमरा सामने हाँ, बाजऽ हम वाला है? किएक रहब? केकरा घर में चार गो बस बिल्ली तऽ नहीं लोक फूटल किएक है? ना? जे कहब करबै तऽ लोक कहबे कुत्ता करत। के तऽ मारै कहै छियै, छियै ना ना कुत्ता के कऽ मारै नाचू छियै। ना ना ना, हाँ, डांस नाचू ना करता तऽ की? ना, डांस नाचू ना करू। तऽ की? डांस नाचू करू ना तऽ ना। की? अहाँ तऽ छेबे हाँ? करै डांस करे वाली, तऽ अपन डांस बेटी करता। भाग गेलौ, के? 2 महीना बाद हमर एलै तऽ कोइ दू तीन भागल, भतार से बियाह तोरा केली। तोरा दू कहला तीन सँ। दू तीन मर्दबा से बियाह भगतौ केली। पुतोह, देखल देखिए। के भर गाँव के भगतौ लोग। पुतोह। हमर पुतोह। जदि भागतौ तोरा तऽ भतार के मरला के मुँह में है के रहतौ? अपना के हाइक लिहे, भतार के मुँह में है के रहतौ? हमर पुतोह भगतै? जे मारै छियै, मारै छियै, पीटै छियै, तैयो घरे में रहतै। अपना दिल न झग। अपन बेटी जाउ रहि गेलै तऽ 2 महीना बाद एलै। आ दू तीन मर्दा खोज के ललै बुढ़वा मोछ वाला। हमरा से जका बुढ़वा, हमरा से जका बुढ़वा। हाँ के हमर हमर मोछ वाला के जे कहबै का छी, कहबै का जे, कहबै का छी, कहबै का। से नहि देखै छी, कहबै का? के हमरा घर के घर के मैटर में बाजा नहीं करिए। चुगली छै तऽ दोसर लग चलता, हमरा लग नहीं न तऽ नीक जकाँ ससुर लग मंडी के तेल से। बढ़िआँ सँ अभी तक नहि एलै हन, कतऽ रुकि जाइ छै से नहि जानि। एकर आदत कहियो नहि सुधरै छै। जानू। कतऽ देरी लगा दै छै? कहाँ कहीं घर जाइ छियै, बस अबै छियै, कतौ नहि लेट लगै है। आओर सब बढ़िआँ ने? सब बढ़िया। सुनू ने। की? एगो खुशखबरी यऽ। खुशखबरी? हँ। किया, आइ 2 बेर भेंट करबै की? न। तऽ? 2 बेर की, अहाँ चारिओ बेर भेट सकै छी हमरासँ। आइ हम हमेशा हमेशाके लेल घर छोड़ि कऽ चलि एलियै। हमर घरवला हमरा मारलक के तू रोज रोज कतऽ जाइ छी भेटाइ लए, से लोकसब ने हमरा शिकायत करैत रहैया। हम कहलियै जो मुँह पोता, कहियो तोरा अखन जिंदगीमे घर नहि छोड़ैके रहबौ। कोन जरूरी छलै? कन अखन कैला घर छोड़ि देलियै? अरे देखियौ छुप छुप आइ के ने मिलै काल्हि छियै, मजा लै छियै, अहूँके मजा मिले, हमरो मजा मिले, घर छोड़ा कोन जरूरी है? छुप छुप कऽ तऽ मिलै छियै से तऽ बुझलियै, लेकिन जानै छी ने हमरा हरदम अथी करै छै। हम तऽ जे अयबे करबै अहाँसँ मिलै लए। ओ ने कहलकै कि आइके दिनसँ अगर तू घरसँ बाहर निकलि गेलही ने तऽ टाँग हाथ तोड़ि देबौ। जानै छियै अहाँके बिना हम एक पल नहि रहि सकै छी, ई चीज तऽ अहाँ जानै छियै ने। ताहि दुआरे हम सोचलियै कि अगर अहाँसँ हमरा नहि मिलऽ देतै तऽ हम अहाँ बिना केना रहबै? हम हमेशा हमेशाके लेल हम अपना घरवलाके छोड़ि कऽ आ चलि एलियै अहाँ दुआरे। सुनू ने। हाँ। भले अहाँ अपना घरमे नहि राखब हमरा, कतहु आरो डेरा डंटा लऽ कऽ हमरा 1-2 महीना राखि लेबा के बुझलियै, लेकिन हम अहाँके बिना नहि रहि सकै छी। आ सुनू ने, साथमे हम सिन्दूरो लेलियै। हमरा आइ अहाँ अपना हाथसँ माँग सजा दू। हम ओहिसँ अहाँके हम सिन्दूर देलहा छी से हम धो लेबै, पहिले अहाँ अपन सिन्दूर लगा दिअ हमरा माँग। ई अहाँ कथी करै छी? अहाँ पगला गेलियै हन कि दिमाग उमाग अहाँके खराब भऽ गेल हन? हम पगला गेलियै? ई की बाजि रहल छी अहाँ? आँय? सही हम कहि रहल छी। सही कहि रहल छियै? कथी अहाँ सही कहि रहल छी? अहाँके साथे 2-4 दिन हम मिल की लेली, 2-4 लफ्ज प्यार से बात की कऽ लेली, अहाँ की समझ लेली कि हम अहाँ से बियाह कऽ लेब? अहाँ जे वादा हमरा साथे कयने रहियै सब झूठ रहै? अरे कोन वादा? वादा लोग वैसा ही करे है, जब तक इंसान के, जब तक औरत के जिस्म नहीं मिले है ना तो ओनाहिते वादा करे है, आ जब जिस्म मिल जाए है ना तो सब वादा खत्म हो जाए है, सब कसम खत्म हो जाए है। नहि देखू, हमरा से मजाक नहि कयल करू, हम जानै छी अहाँके मजाक करैके आदत यऽ, अहाँ हमरा ओहिना गुस्सा चढ़बाबैत रहै छी। हम कहै छी हमर हाथ छोड़ू, हम मजाक नहि करै छी, एकदम सीरियस कहि रहल छी। हम अहाँ से कहियो नहि प्यार केलहुँ आ नहि कहियो करब, हम सिर्फ अहाँके यूज करै छी, और अहाँके नहि, अहाँ सन सन मूर्ख औरतके कतेकके साथे हम यूज करै छी, यूज कऽ के छोड़ि देलियै। कमीना, कमीना, तू औरतके यूज करै छी, तू औरतके घर उजारै छी, आँय पापी कहीं का नहीं तन रे, तू जिस्म के भूखल छी। जब तोरा घर में औरत छलो जिस्म दे वाली तो तू दोसर के घर उजारे छली, तू प्यार के बहकावा में आनि कऽ शर्म नहीं होइ छौ तोरा ई बात तोरा बोले एने से पहिले? मूर्ख औरत ना भोली भाली लड़की रहते फंस जाए प्यार के बहकावा में। जे इंसान, जे औरत अपना पति के नहीं भऽ सके वो दोसर मर्द के केना भऽ सके? कहियो नहीं भऽ सके। जे पराया मर्द के, अपन मर्द के छोड़ के पराया मर्द के साथ भागि सके, ओहो मर्द के छोड़ के तेसरो मर्द के साथे भागि सके। तिरिया चरित्र दैबो न जाने। आ जे मर्द अपना बीवी के धोखा दऽ सकै छै दोसर के नहि दऽ सकै छै। बीवी के हम धोखा दै छियै, बहू के धोखा देलही ना तखनी हमरा समझ जाय के चाही। बीवी के हम धोखा दै छियै, मारे पीटे छियै, लेकिन अखनो हमर यहाँ पर जगह है बीवी के लिए। यहाँ कभी ना तोरा जिंदा नहीं छोड़बो, तू हमर घर जाय तनी, तोरा खातिर, तोरा खातिर हम अपना घर वाला के छोड़ के नहीं, घर वाला के छोड़, अब जकरा मन तकरा छोड़। और हाँ, आई के बाद कहियो तू हमार नाम नहीं लिहा ना, हमरा बारे में कभी सोची प्यार करे बियाह करे। अच्छा सही कहै छै, घर वाला के जेहन भी होइ छै, घर वाला घरे वाला होइ छै, घर वाला के मर्यादा कभी भी बाहर वाला नहि दऽ सकै छै। जाइ छियै हम वापस घर, अखन किछु नहि बिगड़ल हन, हम अपना घर वाला से माफी मांगि लेब। गे भाई बा कटनी निकल बाहर। की भेल? एकटा बात बतो, बाप आ दादा जे मरि गेला हुआ ढिंढोरा पीटने घूमै छै, मौगी सबके जे कहै छै कि हमरा कुचैया आदि जका, घर के बात बहरा गेलै केना? केकरा हम कहला गेली? के अहाँ के कहल? कोन नानी के कहला ये मसमतिया के मोटकी के? तऽ गाली किया दै छियै? गाली दै छियै तू, अब घर के बात बाहर जाय लागल बाहर। हमे गाली देबै तऽ नहि कहबै। नानी छौ तोहर? कहू तऽ झाँकि भर हमरा के घर के छौड़ा। बात बाहर। आ हमरा हमरा घर के कथी भेलो गे? हमरा कही घर कही के कही अरे की कहियो, हम सब जे नहि रहै चोंगना में, सबके बैसा बैसा कऽ कहै छै जे सास ससुर हमरा बड्ड मारैया। ओ झाँटि भर के 1.5 फुट के छौड़ा नहि, छुरछुरिया नहि छौ, ओ हमरा रास्ता में भेंट भऽ गेल। ओ उ जगह मतारी प्याज वाला संगे भागि गेल, उ बोहक पोता हमरा लकी बाजत। अगे वो हमरा कहैया कि ए अपना पुतोह को मारते हैं तो आपको लाज नहीं होता है। काला ना कालाई, आप प्याज वाला जो मतारी से प्याज छिलवाता होगा उसमें आपको लाज नहीं लगता है? अगर साफ हमरा पटक देलको, अब बड्ड मार मारल को हमरा। अहाँ के? हाँ। अहाँ के पटक पटक के मारला का? कहलिए के कहल को तकरे नाम कहलो। हम केकरा कहलिए? अगे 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 चला पटक देला का, उठा के बाजार देला का। बाप रे बाप, बाजा उजा में चोट नहीं ना लागल। नहीं। मार दे दे मार दे देख रहा ही ना। घर के बात बाहर आ, घर के बात बाहर आ, की बुझाइ छै गे? मोन तऽ करिया की सबसे अच्छा। हाँ हाँ हाँ। कथी को छपक लागल है तू? दिमाग तोर खराब कथी पगला गेलै? घर के इज्जत प्रतिष्ठा तऽ ऊपर लगे पगला गेली रे बौआ। नहीं कर छोड़ा के की भऽ गेलै? रे मार रे 2 थापर दे ने एकरा। बहुत जुलम सितम कऽ देलियै बुझल ना, आइ के बाद कोई एकरा पर हाथ नहीं उठेतै, नहीं उंगली देखैया। माथ पर से सिला उठ के उतर गेलौ बेटा, जाता जे राखल छलू से केना उतर गेलौ एते जल्दी? आ बिलाई बाबाजी कहिया से भागले गई? देर से सही, लेकिन हमरा समझ तऽ चले ले ना, हमरा अकल तऽ चले ना। घर के बात बाहर है, हमरा ई नहीं बुझाइए कि बाघ के दोस्ती खिखिर से कहिया भऽ गेलै। यह बात तऽ हमरो जानऽ के अछि। नून तेल कहियो फेर कह देलियो ना, एक महीना हाथ उठा सकै छै एकरा कह देलियो। अगर फेर हमरा से बुरा करे, हमरा बेटा के नून पड़ि कऽ खिया देलही। हम किया नून मांगे? नहीं नहीं, नूने पड़ि कऽ खियेलही। कुछ नहीं कल के हमर माथा डिस्टर्ब छलै, ठीक है, हम अब सही रास्ता पर आ गेलियै। हम रे अपन तऽ पत्नी पहिले कहता जे पागल खाना में भर्ती करा देती ओ इलाज। ओकर तोहर जोड़ी नहीं छलै। हाँ। ठीक है, हमर जहाँ छलै जे स्थान पर आबे के छलै हम आ गेलियै। जेकरा पति के दर्जा दै के छलै पति के दर्जा देलियै। एकरा निकाल बौआ नहि घर सँ। एहन कोन चीज छलै जे तोरा मजबूर करने छलौ? हमहूँ तऽ कनि जानियै की। हँ, ठीके जानै लए कहै। चाहै छी? हाँ। हम दोसर कोनो मौगी के बहकावा में चलि आयल छलियै, ताहि दुआरे हम एकरा नहि देखै चाहै छलियै। गाय जब हमरा माय पता चलल तब सँ। रे गाँवमे ककरो बुझलो छी ई सब ककरो चीज? नहि बुझल। कहियो हमरा कहलियै ई सब बात अहाँ। इहे हमरा चलते माफ अहाँ कर भी दिअ। हमरा मारे छलियै। हमरा से बहुत बड़ा गलती हो गेलै, ताहि दुआरे अहाँ से गाँव माफी में मांगे अगर लगलहुँ। पता चलते ई बात, अखनो मालूम पड़ि जेतै कि दोसर मौगी के ई रखने चलैया, तऽ भोज पानि सब काटि देतै रे। ने ककरो ताहि बुझल दुआरे छौ? कहै छियौ, नहि हमरा ओकरा से छुटम छुटाबले, ताहि दुआरे कहै छियौ आइ के बाद कोइ नहि एकरा हाथ उठेबी, नहि मारबी। चल ले अंदर चल। तोहर धन छौ, तो रखबै तऽ हमरा अहाँके की भेटत? हमरा अहाँके कथी 4 दिन का जिंदगी अछि। हाँ, की करबै? ओ ओकरा लग खुश छै तऽ हमरा अहाँके की यऽ? अहाँके 4टा दाँत टूटि गेल तऽ हम अहाँके छोड़ि देलियै की? नहि नहि, चल केना छोड़ि देब? चलू।